मिठगर बोली सुनाबे, घर घर ज्ञानक दीप जलाबे। खटगर मिठगर बोली सुनाबे, घर घर ज्ञानक दीप जलाबे। सब दिन लागे जेना दिवाली, सब दिन लागे जेना दिवाली, लागे जेना होली। हो हो कालोली, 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 हो हो कालोली। कोन गेली रमल वाली? कथी कहै छी? कहलियै आइ राखी के दिन है। हाँ। तऽ बहिन सब अतै तऽ कनि नीक जकाँ जे है से खान पान बड़ व्यवस्था सब करऽ पड़लै ने। अहीं के बहिन आयत? ये हमरो बहिन अतै। हाँ। हाँ। अरे वाह, बढ़िया बात छै। हमहूँ रंग बिरंग के चीज बनाबऽ के सोचले छियै। फोन केने छलहुँ बहिन सब? हाँ, अबै है। अबै है? हाँ। आ तोरो बहिन न तो? हाँ। आ ओ जेठकी के तऽ नहि लगलै या। नहि। कोमल के कहाँ लगलै फोन? हाँ। आ ओकरा जैसे लगलै या। लगलै या? हाँ। अच्छा, कहलको अबै तऽ छी। रहे दियौ ने, दिन पी चलि अलै तऽ भऽ गेलै ने। ओहो चलि अतै, कहूँ ओहो चलि अतै, अबैत होतै। अच्छा ठीके है, अबे करते ने, कनि तैयारी करके रखने रहियो। आ ओ सब अतै भूखले अतै, राखी बनतै, खते पीते ने। तरुआ सब बेसी से करबै। मिठाई के लतै? आ मिठाई हम लऽ अबै छी ने। आ पनीरो लऽ लेब। पनीर लऽ लेबै? हाँ। अच्छा ठीके है, तऽ ओ सब हम लबै छी। आ दूधो बेसी से लऽ लिहऽ, चाहो बनतै। अच्छा, सब किछु लाबि दै छी। माय। हाँ। आ अहाँ कनिका घर दुआर सब धो हम दियौ। धो दै छियै। हम जाइ छी दहियो खाना लऽ लिहऽ। बनबऽ। होतै होतै। दहियो लऽ लेबै, सुनली कि ने? हाँ हाँ हाँ। हम जाइ छी खाना बनबऽ। हाँ हाँ। जाउ अहाँ जल्दी हमहूँ से जाइ लऽ छी के आउ। सफा ठीके करऽ। है। दीदी, दीदी। बहिन छै? हाँ दीदी। केना छै? तू केना छै? हम तऽ ठीक छी। हमहूँ ठीक छियौ। बाबू माय केना हौ? कथी कहियौ दीदी, बाबू के जेहो दाँत छलियै सेहो टूटि गेल। गे दैया, बाबू केना खतै आब? की जानी गेलियै। ओकरा मथि के घोरि के आ काँड़ी लऽ के जेना बैल के बरद सबके खिबै छै। इहे कहला छी पाछू में बैसल। केना छै चमकी? हम ठीक छी। खाली दीदीए के गला मिलबह आ जीजा के नहीं मिलबह? देखी तऽ कथी कहै आउ ने, हम मिलै छी। ये आउ ने। ये वह ने कहैत रह तू जा एक नंबर के। अहाँ सामान लाबऽ जायब कि नहीं दुकान पर? अरे जेकर साली आली। साली से बाद में बात कनिका करब। बतिया। पहिले चल जा जा। साली के देखली नहीं कि सोझे। माय। हाँ। कनि पटिया बिछा दियो, हमर बहिन आलिए बैसतै। या बिछा दै छियो। कतऽ गेलै चमकी? बिछा देली? हाँ। माय। या बिछा, कतऽ गेलै? अहाँ देखियौ ने, हम पानी लेलियै कनिका। हे चमकी। गया न गे। कतऽ छै? एने आब बैठा ना। बैठ, पानी ले। माय। आय। कनिका किचन में देखियौ ने। अच्छा, देखै छी। कत चढ़ल ह? खाना चढ़ल है ने। ए, जे तरकारी। देखै छी। हाँ, देखै छी, देखै छी। आइ गे, दिनो दिनो तऽ एना सुखायल केला जाइ छै। चिंता में सुखायल जाइ छै। गे तोरा कथी के चिंता रहले ने? हौ, कोनो छोड़ा उड़ा के चक्कर में पड़ल छै की? गे नहीं, गे नहीं, एहन एहन चक्कर में हम नहीं पड़ै छी। तऽ केहन भऽ गेलै? लोक जर जुआन रहै छै, खाइ छै, पियै छै, मस्त रहै छै। देखी तऽ तोरा संगी साथी सबके केहन हौ, हमर ननैद सब, आ तू तऽ दिन दिन सुखाइले जाइ छै। केना बियाह शादी होतौ तोहर, कहतऽ? निमन लड़का बियाह करतौ? कतौ सुखाइल कनिया से बियाह करू? कनि खाय पियब, मोटायब, कथी के टेंशन हो तोरा गे? देखे नहीं छै, बाबू बीमार पड़ल जाइ है। तो बाबू का टेंशन तोरे हो? और बेटी ना है ओकरा टेंशन लियला? कांच कुमार चभी हो तो टेंशन नहीं ले। आ सुन, कहै छियो, भने अइले ह हमर ननैद सब अत्ते अत्ते मिठाई लऽ कऽ अबै छै। सच्चो? ये वही से तोरा बजाइयो की खाइयो लिए मन से आ साँझ में एते पानि देबो बाबू माइला लऽ के चुप्पे चलि जइहे कतनो रह कतौ पहुना तऽ कहिए हम नहीं रहबे आइ हमरा रह के मन न हो दोसर दिन अबो उ तऽ घेरतौ तू सुट से मिठाई लऽ के निकलि जइहे। ठीक है। ई बात बजी है नहीं, चुप, हमरे तोरे बीच के बात हो। ठीक है। वही से बुढ़िया के भगा दिलिए की। ए हाँ ये तू तो दिन पर दिन अति कथी कही चलाक बनल जाइ छै। बनऽ पड़ी ससुरा में चलाक के, ससुरा में चलाक नहीं रहबे, अपना मुट्ठी में जे निक कोई नहीं रहबे सबके तो केना दिन दुनिया जतौ। तोहू सीखने रह, काल्हि तोरो एहन दिन अतौ, तोरो करऽ पड़तौ, बुझले कि ना? हाँ गे, आब तोरे से ई सब सिखबो। हाँ सुन कहै छियौ, तू ये बैठ पंखा के हवा खो। हाँ। देखी ना आब सब मिठाई पर मिठाई लऽ के दौड़तै, ओही ला बजेलु। हम कनिका देखै छियै खाय पियै ला करऽ पड़लै ना, तोहू भूखले आयल छै, तोरो भूख लागल हो। हाँ। बैस तू। ठीक है, आब मिठाई खोबे। देखी बुआ, इहे घर मामा के चलि एली। हाँ अच्छा, मामा घरे आए बहुते चीज खाए खइहे ना, सब कुछ बनल है, तरुआ पकरुआ हर चीज बनल है। चल ना, जे चीज हेतै से चीज खइहे। चल चल, देखै छियै इहे घर है, खुजले है। माय कतऽ गेलै? गेट खुजले छलै, कतऽ गेलै माय? माय हाँ बौआ छै, आयल खूब खुशी रह, खूब खुशी। निमन से आयला ना? हाँ माय, बढ़िया से एलियै। चल बैठ कनिया। हाँ माय। हाँ देखो ना बौआ आलो हो, बैठ बैठ बेटा बैठ। कभी चाय पानी दह ना खाए ला। अब खाना तऽ बनते तऽ अबिते खा लेती माय, पहिले राखी बनती तब ना खतै। हाँ? गोर लगै छी बा। खुशी रहू खुशी रहू। चिनिया लड़ू लो के लिए राखी बना लू माय, आही धलू। जेहे जुड़ले या सेहे न लतै। तऽ अहाँ धलू ना। ला धरा हाँ आबा ना। ई जुड़ले या नहीं? कथी नहीं जुड़ले हे भगवान, एकरा दुनू बहिनी के तऽ रहै छै। हम जाइ छी खाय ला करब, धरू अहीं। बौआ बौआ नीमन से तऽ रहै छै ना? नीमन से कथी रहू माय, एक तऽ करा देले छै दर पीबा ला, दर पीबा जोरे बियाह करा देने छै, दिन राति दारू पिए हो, घर में उहे गरीबी जिंदगी जी रहल छै। और कथी खाय ला कहियो कोई खाय छै, कहियो कोई भूखले रहि जाइ छै। कथी कही हम अपन दुख कहानी। ये तऽ किस्मत में लिखल रहै छै तेहने न होइ छै। हम करा देली छै, कमाइत रहते, आब बड़ दारू पिए छै से हम किया नहि गेलै छै, बड़ दारू पिए छै। हम देखऽ गेली ओकरा से, ओ दारू पिए छै की की होइ छै। आइ हमरा जेहे जुड़लै सेहे ने हम लेके एली माय। हाँ, तऽ वही आइ बात। तू निमन घर में करा देले रहती तऽ हमहूँ तऽ लेके एती तऽ भाभी खुश रहती, लेकिन आइ हमरा जे जुड़लै से तऽ हम लऽ के एलियै। अच्छा हाँ हम खुशी छी भैयो, आ तू तऽ खुशिये रहते। की करबह भौजाइ, ओहो नहि होइ छै, की करबै, एगो बाते बती तऽ सहि जाइ छै। माय भूख लागल है। रे कते तोरा भूख लागल, कते भूख भूख करे छै, चुप ना। काल्हि राइतो में नहीं खैली। अरे चुप ना, कथी कहै छै, अब रुक ना, खाय ला देतू ना अभी भाभी लऽ कऽ, अभी हम कहै छी खाय ला दिए लागी, रुक ना अभी। राति भनसा नहि बनल हो? नहि बनेलियै। अच्छा देखै छियै। भाभी गेदिया गेदिया कनिया डिम्पी आले, गेदिया गेदिया मेहमान है। हाँ हाँ दुनू गोरा है। आ ये चली परेशान करने जेबे कह के गोर लगै छिन भाभी। खुशी रह खुशी। माय गोर लगै छी। हाँ खूब खुशी रह। डिम्पी हमरा से गला मिलतै कि गोर लगतै? चल चल बैठ चल चल। आ भाभी ई मिठाई राखू, ई 3-4 रंग के मिठाई है एमे। से तऽ बुझाइ है। हाँ सब रंग के ल लेलियै। हम राख लै चल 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 बैठ ना। कब आयल दीदी? अहिली अहिए कनका देर में बैस ना। नहीं नहीं बैस, हम कुर्सी पर बैठब। दीदी नमस्कार। हम लाबै छी कुर्सी, कुर्सी ठीक लाबै छी, छी बड़ हम। बढ़िया छी। हे हाँ जा कुर्सी लेबे? कुर्सी माय दियौ ना कुर्सी। या दै छियै। एकटा कुर्सी आर राखल है। या लो तो हम ओहि पर बैसब। बैठ बौआ। हम पानी लऽ कऽ अबै छी माय। अच्छा। आर सब माय केना छै? सब ठीक। मौसा मौसी के गोर लाग न। माय भूख लागल है। रे तोरा कते भूख लागल हो? मौसा मौसी आयल जो न गोर लागि गेलै ने कनी। भूख लागल है। कते खाइ खाइ कइने छै। लिउ ने नेमान, हाथ गोर धो ने। आ ठीके छै। हे धोइ छी। भूख तऽ लागल होत। पहिले राखी के कार्यक्रम कऽ लू। राखी भाई के बान्हि लेब तब ने किछु खायब। हाँ, हाँ। खाना एकदम रेडी है। नहीं हम सब चीज ओरिया कऽ दै छी, चलू ने। चल चलू हमरा जरे। कहली भाभी बौआ के भूख लागल छै, कनी खाना दऽ दियौ। जहिया आबै छी तहिया दुनू मतारी बेटा भूखले आबै छी, खाय खाय के ने रहै छी हठोगरी। तो रक्षाबंधन पहिले राखी के कार्यक्रम कऽ लेब तब ने खाना देब। कनी देर रुकू। खाय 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 के ने रहि गया। माय भूख लागल है। रे चुप ना, कते तू बदने व्याकुल छै। चुप चुप बेटा चुप चुप। देखै छी ओकरा अपने है एखन न ढुकल तो खाइ छै आ तोरा कहै छौ तू केला कनै छै? नहीं हमरा हाथ में कुछो हेबे नहीं करे, सब चीज ओकरे हाथ में, हम की करियो कह। चुप चुप। माय नहीं खाना, हमने मंगो खाइला। चुप नहीं कर। चुप भगवान बौआ बढ़तो ना तो सुख होत, नहीं सुख दैयो तो की करबी? विधाता निकले है तोरा विधना में। कथी भेलै? कथी भेलियै? चलि एलियै? हाँ। कते देरी कऽ देलियै आबऽ में? अरे बाबा सामान सब कीनऽ पड़ै छै ने। कखन से डिम्पी आबि कऽ पैरा तक ई भूखले प्यासले ए, बैसल। डिम्पी आबि गेल है? हाँ नेमानो अलैया। ए लाउ लाउ लाउ। अच्छा लिअ धरू। गे दीदी के दीदी ओते मिठाई हम बापो जन्म में नहीं देखने छलिए गे। तू ओना तू केला करै छै? कले मचे बैठ जो आ जते मन हो तते खो आ तब बाबुओ माय ला पठा देबी। आई भरि मन खोबै। चुप बैठ, हम देखी छोरा सबके। कभी अली इनका देर होइ छै अलैया। अच्छा खुशी रह खुशी रह खुशी रह। बौआ के भूख लागल है बड़ जोर, कनिया के कहै छी सुनबे ने। अरे खाय ला दही ने तू। खाय ला केना दही? अखने घर के कुछ कऽ दिए। ई सब तऽ जहिया अबी तहिया भूखाइले अबी। पहिले राखी बन्हा लू तब कोनो बात होती खानाइ पिनाइ के। अच्छा ठीक है पहिले बंद बन्हा ला बन्हा ला। बन बन हम लबै छी सब सामान। ला बन।